सतनाम इएह जे छै श्यामो से कुटिया भेलै। सतनाम श्यामो। देखियौ हमरा बाबा के। सतनाम श्यामो। कते 24 घंटा ध्याने करैत रहै छै। सतनाम श्यामो। कियाकि कतेक जे छै से ब्याहवला नारी सब आबै छै, बहुत दुख चल आबै छै, सतनाम अहिना श्यामो। कल्पैत आबैत रहै छै। सतनाम आ एक तऽ श्यामो। जखनी हमरा बाबा के सतनाम शरण मे जाइ श्यामो। छथिन तखनी सतनाम हंसैत श्यामो। जे छै से वापस घर जाइ सतनाम छै। श्यामो। तऽ तें कऽ अहाँ सतनाम घबरायब नहि। श्यामो। देख रहल छियै हमरा बाबा सतनाम के? श्यामो। देख रहल छियै बाबा के। सतनाम ताहि श्यामो। दुआरे जेना जेना हमर बाबा सतनाम कहत श्यामो। तेना तेना अहाँ बात मानबै। सतनाम श्यामो। मानबै ने? सतनाम हाँ, श्यामो। ठीक छै। किया तऽ आ जेना जेना जे जे कष्ट यऽ सब बात हम बतेबै। हम बाबा के ध्यान तोड़ै छी, ठीक छै? हाँ, ठीक छै। सतनाम श्यामो। एते खड़ा रह। सतनाम। बाबा, गोर लागै छी। ओ चली। हाँ बाबा, बाबा। हाँ, बाज बाज, की बात हो? बाबा, हम गोर लगै छी बाबा। ए, के छी अहाँ बाबुआ, के छी? बाबा, हम चूना लाल छी। चूना लाल छी? हाँ। आ की दिक्कत है अहाँके? बाजू बाजू। बाबा, हमरा कोनो दिक्कत नहि, हमरा कनिया के दिक्कत है। कनिया के दिक्कत है? हाँ। चली। अच्छा, हाँ, अहाँ एने आउ, हम बाबा के जे समझा छै, अहाँ से एते बात नहि ने कहि सकै छथिन। की समस्या छै एकरा सबके से हमरा खोल के अच्छा, बताओ। अहाँ एते रहू, हम बात करै छी बाबा से। बाबा। हाँ। बहुत जे छै से नीक मुल्ला के हम लेलहुँ हन फंसा कऽ। अपना बगलमे नहि छै ढोंगा बाबा? हाँ। ओकरे लगन जाइ छलै आ तब हम कते कष्टसँ एकरा फंसेलहुँ, तऽ आब जे छै से अहाँ सम्हारि लेबै। ओ ढोंगा बाबा के एहन मंत्र मारबै ने कि ओकर कारोबार पूरा चौपट भऽ जेतै। हँ, आ बाबा, हमरा पीछे ओ पड़ल है। पड़ल छै कि अच्छा से पड़ल छै। अखन देखै छियै कते दिनसँ कमाइयो धमाइ अपना सबके नहि भेलै हन, बहुत जे छै से दिक्कत भऽ रहल छै। तऽ इएह चलते ने तोरा ड्यूटी में लगेने छियौ कि मुल्ला के जे हाथ से तू घसके नहीं दी है। हाँ। जहाँ घसकौ कि तराक दही, तू जे है ओकरा जाल में फंसा ली है, बुझला? आ तब ओकरा सहटा कऽ लै है हमरा लग में, आ तकर बाद देखी रुपैआ तते ने गड़गड़ेतै कि तू लैत रहबे आ हमहूँ लैत रहबै। बाबा। हाँ। तऽ एहि मुल्ला के फंसबै में हमरा बहुत जे छै से कष्ट भेलै, तऽ कनि बेसी के पैसा देबै ने हमरा? ये चिंता कथी ला करै छै तू? ए, ई बाबा जे है ई मुल्ला में 1000 बढ़ा कऽ देतौ, 1000 बढ़ा कऽ। हाँ, तऽ ओ तऽ बाबा। अहाँ ने लेबै। बाबा। आँय? बाबा, हम ओनाहिते खड़ा रहबै। आबै छथिन। हमरा आबै कनिया के छथिन। देख लियौ ने। चिंता नहीं कर बउआ, तोरा कनिया के कष्ट हम जरूर हरबौ, जरूर हरबौ। तऽ बाबा, आब एहि पर सोचियौ। की दिक्कत है, पहले बता। ओकरा जे छै ने 7 साल शादीके भऽ गेलै हन आ बच्चा नहि होइ छै। नहिरे ससुरे पूरे गाँवके लोक सब बझनिया कहै छै ओकरा। बझनिया? हाँ। मामला तऽ बहुत जटिल है, बुझली? हाँ। आ एकरा में जे काफी मेहनत करे के जरूरी छै। तऽ जे मेहनत करऽ पड़े बाबा, लेकिन एकटा जे छै से बच्चा ओकरा होइके चाही। बच्चा के हम गारंटी लै छियौ। बुझली? बच्चा ओकरा भऽ जेतै। लेकिन एकरा कोप भवन में लऽ जेबै हम, बुझली? कोप भवन में लऽ जाकऽ आ एकरा रखबै 3 दिना तक। तऽ फेर हम कतऽ रहबै? हमहूँ तऽ अहाँके साथे रहबै ने बाबा। ना। तऽ एहन गलती कखनो नहि करी है। जब तक हम कोप भवन में रहबै हवन करैत, तब तक ओकरा मर्दावा के तू अपन हुस्न के जाल में पटा कर रखिए। आप बताबू, अपने के की दिक्कत है? प्रणाम बाबा। प्रणाम प्रणाम। बाबा, हमर समस्या बहुत बड़का है। की समस्या है? से खोल गाँव के समाज- बताओ बाबा के। हाँ, गांव समाज के जे लोग छै ने, से हमरा बाजिन बाजिन के ताना मारते रहे छै। ताना मारे है गांव घर के लोग? हाँ। आ बझनिया कहै है? हमरा बझनिया कह कह के ताना मारे छै, कहै छै, "ए, देख बझनिया के भरे भरे मुंह देख लेलियै, हमर जतरा खराब। तऽ बाबा, ई बझनिया के नाम से हमरा मुक्त कर दियौ बाबा।" अरे, कतेक लोक हमरा कुटिया में एलै आ कतेक लोक गेलै, लेकिन एते लेट अहाँ किया कऽ देलियै? आँय, एक मिनट। हाँ, देखा, हाँ देखा ना। देखाइयौ। तोर पूरा भाग रेखा देखबौ तब ना कोनो बात होतौ। ई चल ऊ चल देव चल मुँह चल पचो पन्नाब चल माय दिए डाइन चल ओझा को ओझाइन चल बाप पुतल गोद गोदाइले पन में छटाइले एकर मार करे वीर माटी आजे मारे जोतला घाटी वो आएगा हर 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 हर। अरे बा, की भेलै बाबा? अरे बहुत बड़ा समस्या है। आई बेचारी के जे है कोई गिल गेल है। कोख गिल गेल है? हाँ। तऽ फेर केना हेतै बाबा सुधार? तोहर घर के अगले बगले के लोग जे हौ तोरा कनिया के कोख गिल गेल हो। तऽ बाबा सुधार केना हेतै? हैं? एहिके सुधार फेर नहि हो सकै है? एकर सुधार हेतै हमर ई बाबे कोई करथिन। माय के लाल जे है एकरा कोख के सुधार नहीं कऽ सकै हौ, बुझलही? आ उ चाहै हौ जे तोरा घर में बच्चा पैदा नहीं होय देबै हम, तें दुआरे कोई गिल गेलो तोरा कनिया के। तऽ बाबा एहिके सुधार अहाँ कऽ देबै तऽ कऽ दियौ। बस हमरा पर तू विश्वास रख, हम पूरा कोशिश कऽ रहलियौ हन, बुझला? तोरा कनिया के समस्या हम जरूर दूर करबौ। विश्वास यऽ ने? हमरा बाबा पर बहुत विश्वास है। चली। हाँ बाबा। जल्द से जल्द हमर को भवन में आसन लगा। ठीक छै बाबा, हम लगा देलहुँ हन। हाँ, आ को भवन में हिनका हम लऽ जेबै आ बस हवन शुरू करबै। ठीक छै बाबा। आ हिनका पति के है ना, हाँ। जब तक हमर हवन चलैत रहतै को भवन में, हाँ बाबा, तब तक हिनका पति के यहाँ जे है बैठा कर राखू, बुझलहुँ कि नहीं? ठीक छै बाबा। आ अपन हुस्न के जाल से हाँ, ओकरा रिझा कऽ पोल्हा कऽ, है ना, हाँ, बदन के छलका कऽ, हाँ, आ बझा कऽ रखी है। आ बाबा, अगर हमरा सुता जेबै तऽ? की बताइ छ तू? सुतै के नहीं चाही। एक बेर तू जे सुता गेलौ तोरा, हाँ, तऽ देखलियै हमरा खूब भवन में मैं डंगौना से, मैं डंगौना से हमरा कुप्पा फुला देने रहे। नहीं बाबा, एहि बेर हम नहीं हुआ देबै। ताहि दुआरे 1000 ज्यादा लिए ला चाहै छ तऽ तू जे है नींद के हरमाद कऽ कऽ रही है। ठीक छै। बुझलही? आ ओकरा मर्दाबा के फंसा कऽ रखिहे। ठीक छै, हम फंसा कऽ रखबै आ नींद एतै तऽ पानि लऽ आँखि धोइत रहबै। ठीक। ठीक छै, जाउ बाबा। ड्यूटी समझ कऽ। हाँ। की ये हमहूँ जायब अहाँके साथे? हाँ। फेर देखू, फेर ई बात के किया ये अहाँ घोषणा बता छियै? छियै जे अहाँ जेबै, ई तऽ भागेसँ समझियौ जे हमरा बाबाके शरणमे अहाँ आबि गेलियै हन। नहि, अहाँ नहि जाउ। सुनू, अहाँ जे जेबै से अहाँके कनियाके बाँझी नहि रहऽ देबै? आँय, चाहै छियै जे हमर कनिया बाँझी नहि रहए? नहि, जे करे के है से हमरा आँखि के सोझा में करू। आँखि के सामने मे नहि छै। जे कारणी आबै छथिन हमरा बाबा लगन, ओतऽ हमहूँ नहि जाइ छियै। कुप्पा भवन मे सिर्फ कारणी आ हमर बाबा रहै छथिन। ओतऽ होम जाप होइ छै। सब बात खोल के सुना दी, खोल के। बहुत रंग के जे छै से बहुत अनेक अनेक रंग के बहुत पावर पावर वाला देवता के मंगाबै छथिन, अढ़ा दै छथिन आ तब जे छै समस्या के समाधान होइ छै। सुनू ना। की? हमरा जाय दिअ। अहाँके जाय दू? हाँ। अहाँ नहि नहि, समझाइयौ। अहाँके नहि जाय देब, हम अकेला हमहूँ देखियौ। जेबै। आ सुनू, ई कनिया बेचारी कते होशियार अहाँ छै। अगर नहि मानबै तऽ लिअ कनिया के, जाउ अपने सब दिन आब नहीं, नहीं, बजनिये नहीं, रहत। हम जाय, हमरा जाय दिअ ना, हमरा जाय दिअ। जाय दू। देखियौ ओहि बेचारी के। ई बेचारी समझदार भेलै। बाजिन मर्दवा के तऽ दिमागे नहि छै। हमरा एगो लाल हुए दियौ, हमरा जाय दियौ। बाबाजी जे करथिन से कर लेबै, हम जाय दियौ। यौ बाबा, अहाँके सोचे के चाही जे लोक ताना मारे है अहाँके बहू के, बजनिया बजनिया कहै है, ओहिसँ हम मुक्त कऽ रहली हन। से चाहै छियै ने? राति भरि के तऽ बात है। सुनू ने एगो बात। की? जाइ छी ने? हाँ हाँ। तऽ अहाँ अपन सम्हरि के रहब, बुझलियै? हाँ, ठीक छै। ई नहि इज्जत प्रतिष्ठा के नीचा गिरा देब। नहीं नहीं नहीं। ऐ की बजै ऐ? अहाँके हमरा पर भरोसा यऽ ने? या हाँ। हाँ। सुनू, अहाँ हमरा बाबा के अहाँ गलत समझ रहल छी। बाबा के जे है कलंक नहीं लगाबियौ अहाँ। बाबा के हम गलत नहीं समझै छी। तऽ अहाँके मन में एना बुझलियै? किया पाप आयल? अहाँ कनिया के कहै छियै कि बाबा पानि के पखारल, दूध के धुअल आ छन्ना से छानल है। तब हम अपना कन्या के एहि दुआरे कहै छियै, इज्जत प्रतिष्ठा मतलब लाल लैये के चलि आयब, बुझलियै? लाल तऽ लोहिए के की कहै छी जे भरि राति देवता के जे आराधथिन हमर बाबा, तऽ अहाँके लाल तऽ मिलबे टा करत ने। तऽ ताहि दुआरे मनमे पाप नहि राखू। आँय, अगर नहि पाप रखबै तऽ लिअ पत्नी के जाओ अपना घर। नहि नहि नहि, अहाँ जे कहै छियै से करबै हम। करबै ने? हँ हँ, करबै। बाबा, अब तैयार भऽ गेलखिन कारनी, जाओ और हिनका पति के लऽ कऽ हम एते बैठे छी। अहाँ हिनका पति के राखू। हाँ। बस हमरा जाके समय भऽ गेलै आब। जाओ अहाँ एने आउ। सतनाम श्याबो, सतनाम श्याबो। अहाँ एहि पर बैठू। सतनाम श्याबो। गे बहू गे। सुनू ने। की भेल? बहू के छोड़ू, जतेक आबै छै ने कारनी तऽ अहिना बहू बहू कहि रहल छै। बहू के माया छोड़ू और बहू के समस्या तऽ अहाँके जे छै सब समाधान हेतै। अहाँ हमरा तरफ देखू, देखियौ हमरा हम आँखिमे। केना ने बहू के चिंता करू? आय हमर बहू अकेले गेल अंदर, हमर मन घबरा रहल है। सुनू ने, मन के नहीं घबराओ, अहाँ हमरा तरफ आँखिमे आँखि देखियौ, आँखि मिलाइयौ, आँय देखियौ हमरा अन्दर जे छै से की छै। अहाँ हम अखन तक जे छै जानै छियै हम शादी नहि केलियै हन, कुमारे छियै। अहाँके केनको नहि जे छै से मन इधर जे छै से घुमैया? हटू, अहाँ बाबा के चेली भऽ के अहाँके एहन पाप रहत? हाँ? नहीं बाबा, छोड़ दिया ना बाबा। अरे बाबा, छोड़ दिया ना, ये सब गलत है बाबा। ए, समझ जो बात के। नहीं बाबा, छोड़ दिया ना बाबा। नहीं बाबा, ये सब गलत है बाबा। गलत? छोड़ दिया ना बाबा। ई गलत है? यहाँ काल के युग में के है साधु? हैं? छोड़ दिया ना बाबा, ये सब गलत है बाबा। गलत? गए। ये तोरा बच्चा खातिर तो कुछ करे पड़तो ना। हैं? छोड़ दिया ना बाबा। आ तोहर पति से तो कुछ होय नहीं छौ, आ सबटा तो हम कुछ करबो ने। ताहि दुआरे कुछ पावा ला कुछ खोआ पड़तो। ताक उधर ताक। ना बाबा, हमरा पर कलंक लग जेते बाबा। कलंक? बाबा जी ना, छोड़ दिया ना बाबा। कलंक के कोन बात है? अहिना हमरा कुटिया में जे है कते लड़की एलै आ कते लड़की गेलै, आ अहिना हम जे ओकरा संगे रोमांस करैत रहलियै। ना बाबा। एहि दुआरे हम तोरा संगे करबौ। नहीं बाबा, नहीं, छोड़ दियो बाबा। हे? नहीं बाबा, नहीं बाबा, छोड़ो ना बाबा, बाबा छोड़ो ना बाबा, नहीं बाबा। बच्चा तो चाही ना, बच्चा नहीं तो बाबा, चाही ना। छोड़ो ना बाबा, बाबा छोड़ो ना बाबा। चल। ना बाबा। हे बाबा, सुन। बाबा। तोरा तू यहाँ ढोंगी बाबा बने छी? तोरे हनन पापी सब एना करे घर जखन तू तू तो तू तू तो आलो छही, तू तो बुझे के चाही। आ देखे तो लेडीज के साथे तू सब अन्याय करे छी? हैं? गलती भऽ गेल हमरा तऽ छोड़। रुक, अखन पुलिस के हम फोन कऽ के तोरा के बाबा। जेल में हम सरेबो हम तोरा। का पुलिस के नहीं फोन करियो, पुलिस के नहीं फोन करियो। हे, तोरा शरम आवे के चाही, शरम आवे के चाही। तोरा लग कतेक औरत आवे कर अपन विश्वास कऽ के, हैं? नहीं से सरकार। विश्वास कऽ के आवे तो ओकरा साथ तू इज्जत के खिलवाड़ करै छी, हैं? एना नहीं बोलियो सरकार। हुजूर, गलती भऽ गेलै, आब पुलिस के फोन नहीं करियो। समाज में किया कि हम दू दू बेर धरायल छी, बुझली? हाँ। जाहि वार्ड में आसाराम बापू रहै छलै, वएह वार्ड में से निकलि के एलियै। हाँ। ओहिके बाद दोसरा बेर फेर धरा जाइए तऽ की कहै छै, राम रहीम वाला वार्ड में छलियै, बुझलियै? तेनाहिते तोरो हम धरा दै छियौ। नहीं सरकार, तीसरा बेर हम तू नहि बहुत करै है। नहीं सरकार, तीसरा बेर हम जाय नहि चाहै छी। हाथ जोड़े छी, एहि बेर हमरा बाबा एक बात नहि सुनही। पकड़ाइयो। कहू। देखी, तोरे सन सन आदमी सब लोग केना विश्वास करते समाज में, केना विश्वास करते लोग पर? लोग सरकार, माफ कऽ दियौ। ककरो पर ककरो किया विश्वास करते लोग आप? जे गलती भेलै से तू सब तो विश्वास तोड़ देली ना। सरकार, एहि बेर अहाँ माफ कऽ दियौ। आब जे छै से आइ दिन से एहन आब गलती गलती नहि नहि होतै सरकार कान पकड़ के उठ बैठ करै छी बुझली आइ दिन से हम एहन काज नहि करब अहाँ नहि कानू अहाँ नहि कानू हमके तो मुंह दिखावे लायक नहीं रहलियै यो अहाँके हम कहै छलहुँ एहन एहन बाबा पर विश्वास नहि करू अहाँ विश्वास कऽ के आइ देख लियौ केहन गरीब करू अहाँके हम कहै छलहुँ कि नहि एहन एहन बाबा पर विश्वास नहि करू अहाँके कहै छलहुँ ने एहन एहन बाबा पर विश्वास नहि करू आइ विश्वास के लिए अहाँके देखलियै की कऽ देलहुँ हाँ सही कहे चलिए सही सब बाबा पर विश्वास कभी नहीं करना चाहिए से हम विश्वास करके ना पर लोग भगवान पर विश्वास करे है लेकिन एहन एहन इंसान पर नहीं विश्वास कर कभी विश्वास नहीं करे के चाहिए सब ढोंगी बाबा सब पर नहीं खाए एहन एहन बाबा पर आप विश्वास करके आज देख लिया नहीं अब कभी सब ढोंगी बाबा पर ककरो विश्वास करे के नहीं चाहिए सब ढोंगी बाबा पर भगवान पर विश्वास करे के चाहिए देर सवेर तो देथिन भगवान जे देथिन से देथिन ढोंगी बाबा पर आइ हम कभी सही विश्वास समय नहीं पर करे के पहुंच गेलहुँ चाहिए। त्या ना नहीं जाने अहाँ संगे की हेती त्या नहीं चलू घर चलू चलू देख लेलिए श्रोता बंधु ई वीडियो से अहाँके की सीख भेटल आ यदि अहाँके सीख भेटल तऽ कमेंटमे जरूर लिखू जरूर लिखबै हम ई नहि कहै छी कि सब बाबा गलते हेतै लेकिन किछु लोग एहन छै ताहिके फेरीमे केहन केहन नारी बर्बाद भऽ जाइ छै ताहि दुआरे अपनेके कहै छी कि एहि लोकसँ सतर्क रहू अहाँसभ तखने अहाँ सुरक्षित रहि सकै छी किएकि समयसँ पहिले आ भागसँ ज्यादा न ककरो भेटलै हन न ककरो भेटलै हयो जाय कतऽ छी आ ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने ठीके कहलखुन हमर नवका नवका मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल अखने झटसँ जियो मिथिला जियो बिहार के सब्सक्राइब करू लाइक करू और शेयर करू आहे बेल आइकन के दबनाइ नहि भूलबै ताकि कोनो भी वीडियो सबसे पहिले अहाँ तक पहुँच सके।